नमस्कार, हम संतोष कुमार गुप्ता। आइ जुड़शीतल छथि और समस्त मिथिलांचलवासी के जुड़शीतल के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। और भोरे भोरे घुमैत फिरैत हम गाछी में आबि गेल छी। आम के टुकला जे छै, आम के टुकला आ उसका दिन में आम के चटनी अपना सबके मिथिलांचल में और पूरा देश भर में खाइ छथि। आ ओना एहिबेर आम तऽ कतहु देखे नहि रहल छियै गाछमे, जे छै आम नहि नहि मतलब एहिबेर छै। आओर जाहिठमन आस छल जाहिठमन आम हमरा भेटत, ओहूठमन नहि मिलल। एकटा गाछमे जे छै अहाँके हमरा आम जे छै छोट छोट टुकड़ा जे छै अहाँके काफी मतलब जहो जदके बाद जे छै मिलल ग। आब ई तऽ छै तऽ बड्ड छोट जे एकर चटनी जे छै अहाँके खायके तऽ मोन करै है चटनी, मगर तते छोट छै जे गाछवला देखत तऽ कहूँ मारबो करत, बुझलियै कि नहि। तऽ हम बड़का गाछमे ओना जाइ छी जे कतहु मिल जायत टुकला तऽ बीछ लेब। आ धियापुतामे बड़ आम गाछीमे हमसब बिछने छी आ ओहिके ओ छीलके जे बनाबै छलै, नामो हमरा याद नहि आबि रहल है। तऽ सुखौटी जकरा जे छै धूपमे जे हुनका सुखाबै छलै, छीलके जे बनाबै छलै, तऽ आमके पहिले झोरा भरि भरिके हमसब सब गाछीमे से जे छै अहाँके जा जाके जे छै लाबै छलियै। आम तऽ छै हमरो फड़ल यौ। अच्छा रुकू। हँ हँ, भोरे भोरे आम गाछीमे आयल छी आओर आमके टुकला नहि मिल रहल है। तऽ कोनो कोनो गाछीमे आम छै। तऽ पहिलेके बात कुछ आओर छलै। पहिले लोक जते भी गाछ वृक्ष छलै, हुनका सबके सेवा पानी करै छलै। आब अहाँके समय परिवर्तन भऽ गेलै। आब आदमी भऽ गेलै अहाँके काम नहि करऽ चाहै छथि आओर आलसी जिनका कहबै हमसब, तऽ आलसी भऽ गेलै। पहिलुका जे छलै पूर्वज सब जे काफी सेवा पानी करै छलै आओर गाछ जे छै फले फूलै छलै। आब ओहन समय नहि रहलै ग। गाछमे जे छै टुकला सब तऽ बहुत कम देख रहल छियै। ओना गाछवला मारबो करत कहूँ जे कहतै आम तोड़ै छै तऽ। बुझलियै, देखियौ, हमरा बुझाइ किशनभोग आम छै यौ, बुझलियै कि नहि, कते सुन्दर छै। आ नहि, बहुत कम देख रहल छियै आम गाछ सबमे, बुझलियै कि नहि। हवा देखियौ कते सुन्दर छै। अहाँके किशनभोग जे छै जगह छै अहाँके, कते सुन्दर छै अहाँके, बढ़िआँ लगै छथि अहाँके। किशनभोग छै अहाँके। आओर देखाबै छी अहाँके। देखियौ, आम जे छै एहि गाछमे कुछ बचल छथि। एहि दुआरे बचल छै जे एहि गाछके सेवा पानी अहाँके होइ छै, बुझलियै कि नहि। ताहि दुआरे अहाँके ई बचल छथि। अहूमे कनि मनि अहाँके आम जे छै। आब ई कोन आम छथि जे छै, मालदह छै कि कलकतिया छै, से नहि कहब। आब देखियौ, अपना सबके मिथिलांचलके रीति रिवाज छै जे गाछ सबके जुड़ाबै छथि। एगो चाची आयल छै गाछमे पानि दै लए आओर हमर सबके जे ग्रामीण छथि अहाँके राम कुमार जी, मछली फार्मके जे संचालक छथि, तऽ सेवा पानी कऽ रहल छै अहाँके अपन गाछीमे जे पूर्वजके हिनका गाछी छथि। यौ राम कुमार जी, की भऽ रहल छै यौ? ई हमर समाधि स्थल दादाजी के। बगल में हमर माता जी के। उनके हम पानी दऽ कऽ जे यूज कऽ रहल छी। अच्छा, जुड़ शीतल में। हाँ, ई तऽ अपना सबके परंपरा छै। परंपरा छथि। हाँ, पहिले जे तऽ पूर्वज के पानि दऽ कऽ ओ हुनकर समाधि स्थल के सर सफाई कऽ कऽ आ ई राखऽ पड़े है। राखऽ पड़ै छै। साल में एक बेर तऽ कम कम से कम हुनको स्मरण कयल जाय। कयल जाय, हाँ जी। तऽ देख रहल छी जे हमरा सबके गाँवमे मिथिलांचलमे ई सब अहाँके रीति रिवाज छै जे जे समाधि स्थल रहै छै तऽ अहाँके ओहिके जे छै साफ सफाइ आओर जे छै पानि लऽ कऽ जे छै हुनका जुड़ल जाइ छथि। अहाँके जब गाछीमे जे जे भी जाइ छै तऽ अहाँके गाछके साथ जे छै अहूके समाधि स्थलके जे छै जुड़ाबै छै। आओर बहुत बढ़िआँ लगै छै अहाँके पूर्वजके जे समाधि स्थल पर जेबै आ जुड़ेबै तऽ काफी दिल खुश होइ छै। बचपनमे हमहूँ सब जाइ छली। आब समयके साथ जे छै पापा हमर से गेल हैत अहाँके गाछी। तऽ हम आओर सब देखै छी अहाँके आम जे छै राम कुमार जी, ई अपने गाछ छथि कि ने? इहो छै अपने, एहिके बगलो में छै अपने, 1 बीघा में छै ई आमक गाछ। देखियौ कते सेवा पानी करै छथि। आ कनि मनि आम जे छै सब गाछ में जे छै कुछ ने कुछ फड़ल छै। हँ हँ, फड़ल छै। तऽ हम आयल छलियै घुमै फिरै लए एम्हर लगडी, आओर गाछ तऽ पदमो में छै बहुत, मगर आम जे छै नहि देखलियै। तऽ लगडी में हम ढूंढि लेलियै आम। एहिठमन से 10-20 टा आम नीचा में जे गिरल हेतै तऽ टुकला जे छै लऽ जेबै उठा के। ई कोन आम छै? बड़ छोट छोट छै यौ। ई मालदहे के ग्रुप है ई। मालदह के। ओ अहाँके किशनभोग छल ओतऽ साइड में? हँ, कृष्णभोग हेतै। अच्छा, देखियौ जुड़ शीतल छथि आओर एकटा भाई साहब आओर हमरा भेट गेल। अपने कतऽ घर छथि अपने? लगड़ी गदियानी। आ सब गाछ में अहाँ पानि अथी देलियै गाय जते भी गाछ छै? बड टाइम हेबे लगेने यौ। आ ओहि छोट छोट बाँस छै ताहिमे जे छै अहाँके जुड़ा रहल छथि। देखियौ कते खुशी के बात छै। अपना मिथिलांचल के अखन तो परंपरा जे छै बहुत आदमी जे छै भोरे भोरे उठि के आ कऽ रहल छथि। बहुत हमरा खुशी भेल अहाँके देखलियै से पानि जुड़ाबैत, बुझलियै कि नहि? की नाम भेल अपने? हमर नाम श्री नारायण यादव। श्री नारायण यादव, चलू बहुत बहुत अहाँके धन्यवाद। आ एनाहिते सब गाछ में दियौ जे आग जे कोई देखते अहाँके ई वीडियो तऽ ओहो आदमी के अपन जिज्ञासा हेतै, अपन पूर्वज के जे भी गाछ हैत ओ गाछ में अपन जे छै जाके हरेक जुड़ शीतल में या जुड़ शीतल के अलावा और दिन जे छै गाछ के जाके सेहो सेवा पानी जे छै करतै। चलू ठीक छै। तऽ हम सब अभी राम कुमार जी के आम के बगीचा में छी। एहिठमन कोन कोन गाछ लगेने छी अहाँ? एहिमे मालदह के 4-5 वेराइटी, सिपिया, सुकुल, कपुरिया और मालभोग कहै छै, बादशाह कहै छै, कथी सब छै हमरा पूरा जानकारी मतलब अपने गाछ लगेने छियै पूरा? हाँ, ई गाछ अपने लागल। हाँ, राम कुमार जी अपने गाछ लगेने छथि और सब रंग के एहिमे आम के गाछ है। तऽ हम किशनभोगो देखलिएगा और बढ़िया फड़ल छै। अगर कुछ बचि जाए हवा पानी से तऽ खाय पियै लए तऽ भए जेतै। आ ओना आब गाछ के सेवा पानी नहि होइ छै ताहि के लऽ कऽ जे छै आम सब जे छै आब सुकुमार भऽ गेलै, आब नहि फड़ऽ चाहै छै आम सब। ओना अखन धरि हम दवाई के प्रयोग नहि केलहुँ कहियो नहि। अच्छा। नया गाछ है, बिना दवाई के फल, नेचुरल जे प्राकृतिक के हिसाब से हेतै सएह हेतै। दवाई देलासँ गाछ हम अहाँ गाछ के सेवो पानी जे पहिले पूर्वज सब जे करै छलै अहाँके ओकरा जे छै अथी बना के दै छलै, पानि सब दै छलै, जैसे गाछ में अहाँके जैसे सब कुछ भोजन हुनको मिलै छलै। तऽ ताहि हिसाब से आब नहि किनको देखै छै, ताहि दुआरे आमो नहि फड़ै छै। साल में मतलब 3 साल पर एक बेर फड़ल बढ़िया जकाँ। बढ़िया जकाँ की कहबै, हम तऽ बढ़िया जकाँ बुझबे नहि करै छी जे फड़ै छै आम। आ ओहन आम कहाँ फड़ै छै आब अपना सबके? नहि फड़ै छै, कम भऽ गेलै। तऽ देखलियै आइ राम कुमार जी से हम गाछी में जे छै हिनका से भेंट मुलाकात केलहुँ। आ बहुत दिन के बाद जे छै गाछी वृक्षी में हम आयल छी। आब देखा रहल छी जे अहाँके